दुनिया से चलि गेलै मिरचैया वाली गे दाय गे दाय। एहि बेटा के के देखतै, बच्चा के देखो सोन सोनक बच्चा के ओकरा कहतै माय माय, आ केकर मुँह देखै जीतै बच्चा से ने जान। देखो बेचारी चलि गेलै दुनिया से। ये मिरचैया वाली केना चलि गेलै एहि बच्चा के जन्म दऽ कऽ, एहि बच्चा के के माय हेतै गे माय गे माय। लोक के घर में बेटी दे है तऽ लक्ष्मी है, आ लेकिन हमर घर में एहन बेटी देलक तकरा कहै छै कि जे मनुष्य पैदा कर लिअ, बेटा ला मरै छै, बेटा किया न भलो। एकटा काम काज आँय? नहि किछो होइया। बुढ़िया के तऽ कुछ समझ ई हरा नहि आबै छै। संकनी के मुँह देख कऽ गेलियै तब तऽ डीलर लग गेलियै, कहलकै अन्न सठि गेलै, कोटा मिलबे नहि केलै, कहलकै अगिला महीना मे अयलै। ले आब खैहे कथी? आँय? मतलब कि अहाँ हमर मुँह देख कऽ अहाँके कोटा नहि मिलल? केना आँय? नहि गे निबंसी, छह सनक बेटी के जन्म देला हन आ तब गाल फूटे छौ। जहिया से छौरी के जन्म तू देलियह तहिया से एकटा घर में कोनो काम काज हमरा सुख नहि होइया, नीक नहि होइया, जे काम करे ला जाइ छी से खरापे भऽ जाइया। माँ ये दुनिया के मुँह से सुनै छियै बेटी लक्ष्मी धन है, आ अहाँ कहै छियै कि निबंसी बेटा किया न जन्म देलियै, अहाँ सब बेटा खातिर मरै छियै। जे भाईबा लोक कटनी, बेटी तू जे छै से हमरा से मुँह लगै में तोरा के चलते छै से जहिया से छौरी के बेटी के जन्म देले हमर बेटा ने घर में रहैया सही से, ने खाइया ने पियैया, हुकरल बुलैया। सबके पुतोह के दै छियै जे बेटा के जन्म देलखिन, घर हसल फूलल कते नीक फुलवारी आनंद रहै छै। फुलवारी आनंद सब बेटी खातिर मरे, अहाँ के घर में तऽ खाली बेटा खातिर केना मरे नहि मरबै? छै। एहि छौरी के जन्म देलिहन कतऽ से ओते धन बितानबे, ककरा धन एकर बियाह बितानबै। करबै, ओते कतऽ से रुपैआ एतै? ओतना हम बना देब अपन भाग, बेटी नहीं तुम तोड़ कर दो। भाग भाग हमरा संग नहीं, हमरा घर से तोरा नजर के सामने रहल। भाग छुतहरी तहिने के पढ़बै छथिन पारा, भाभी के तोड़ दियो। कतऽ भागि के जियै? नहीं तऽ बच्चो के हम आँय? खत्म कऽ के दो, ना, बच्चो के हमर बच्चा के हाँ? छुइ नहि सकै छियै अहाँ, हमरा मारि दियौ काटि दियौ लेकिन हमर जल्दी हमरा घर से, नहीं तऽ तोरा छौरी के तऽ खत्मे कऽ देबौ आ तोरा तऽ जान से हम लइए लेबौ। कतऽ भागि के जियै? ई हमर घर नहि है। आइ बियाह ओहिना करि के एलियै घर में, घर। आ बेटी भेलै तऽ अहाँ सब एना हमरा अथी करै छियै, दुख हाँ, सब तोरा हम करै घर से छियै। निकालि देबौ आ तब हम अपना बेटा के खूब नीक रिश्ता खोज के बियाह करबै जे ओकरा कोख से जे आ छै भगवान- बेटा हेतै। बेटा हेतै आ भगवान जे वहाँ ओकर कोख में 5-10 गो बेटी दए देलक तब की करब? तू नानी बनली हन आँय? दादी, तू जानै छी जे ओकरा जे छै ओकरा नहि हेतै, ई हम नहि जानै हेतै। छी, हमर अहाँ गाछ जानै नहि कहै छी। छियै? तो कथी तू हमरा बोलबी गे? की बोलबी बढ़िआँ गे। तोड़ि देबौ हम बढ़िआँ से। आँय? टुकुर टुकुर के हम ताकैया, टुकुर टुकुर के हम ताकैया मैया के मैया। एक काम कर, नहि हेतै तऽ छौरी के लाह हम जाइ छियै कतौ के जे छै कांठ दाबि कऽ खतम अच्छा, कऽ देबै। कांठ दाबि कऽ खतम। अपन बेटी के किया नहि ई दाबि कऽ छुतहारी मारि की देलियै? करैया? आँय? एक सेकंड नहि छौरी के छोड़ैत रहै छै, हर समय के आँख में रखलक, सुततो अहाँ बैठतो सबके देबै जगतो। मारै लए आ एक जरा आँखि झपतै ने तऽ अहाँ सब की से की करि कऽ मारि देबै। ओहि दिना तऽ नून चटबै रहियै, नून चटा कऽ मारि देबै। भगवान देलकै छप्पर फाड़ि कऽ ने तऽ अहाँ सब एकर कुछ नहि बिगाड़ि सकै छी, बुझलियै कि छै नहि? से नहि हेतौ तऽ तेल ढारि कऽ खतम कऽ देबौ, नहि तऽ भाग तऽ दुनू के तेल ढारि कऽ। हाँ। तऽ अहाँ सबके हम जरा कऽ मारि देब अगर हमरा बेटी के कुछो हैत तऽ। हमरा तू जरा कऽ मारि देबही? हाँ। हमरा तू जरा कऽ मारि देबही? हमरा जरा कऽ मारि हमरा तू देबै। जरा कऽ मारि देबही? हमरा जरा कऽ तऽ हमर बेटी के पीछू किया भाग लागल नहि तऽ छियै? इएह सत बार ना से तोरा हम झाँटि कऽ भाग एतऽ सँ। गे माय। कहै छौ जे भाग हमरा नजर के सामने सँ। हे भगवान। आ घुरि कऽ नहि हमरा घर। हमरा पता रहत ये ई घर में एगो डाइन हमर सास छियै गे माय, जे गे माय। खाली बेटा खातिर पोता खातिर मरे, पोती खातिर हमरा हमरा डाइन तू कहबी, हमरा डाइन कहबी घरा संकनी हमरा कहमे? हाँ, भाग हमरा अंगना से। किया हमर बेटी के पीछू लागल चलि छियै? जो हमरा घर से, हमरा बेटा के जिंदगी से तू चलि जो आ देखी अपना बेटा के कते जिंदगी नीक से तऽ नहि जायब, छाती पर बाती गाड़ि के रहब, बुझलियै भाग, कि भाग। नहि? दाइ गे दाइ, ई हरा शंखनी कुलक्षणी कोनो धरानी से हमरा घर से चलि जायत तऽ हम बेटा के नीक से बियाह करब आ ओकरा से जे छै से वंश आगे बढ़तै, बेटा जन्म देतै। बेटा भेलै तऽ लोक घरमे राखतै आ बेटी हेतै तऽ लोक घरसँ भगा देतै, एहनो जुलुम होइ छै। तऽ ने किया लोको के जे कहै की छै ने भेल तऽ की की भेलनि, की भेलनि, किया बड़बड़ाइ छथिन? कथी हेतै काका, कनि उम्हर घुसकि जाउथ। हाँ। बुझलखिन? हाँ। देखथुन गाँव घरमे जे छै से की कहै छै, आब रहैवला नहि छनि, बुझलखिन? बेटा भेलै तऽ बड़ नीक, लोक पुतोहुके घरमे राखतै आ बेटी भेलै तऽ पुतोहुके लोक बाहर कऽ देतै। नहि नहि, एहन से बात पहिले नहि। कहू। अरे दुनू तऽ आँय? संताने छी। वएह ने, आ बेटी जे छै से लक्ष्मी होइ छै। होइते छै। अनेको रूप देखै छथिन दुर्गे के छै, से पहिले कहू। हाँ। तऽ बेटी लक्ष्मी होइ छै, लोकके बेटी जे नहि हेतै तऽ दुनिया बढ़तै? ई संसार जते आ टाके छै। बेटे जे भए जाइ छै आँय? 10 गो आ एको गो जे काज के नहि होइ छै, सबटा जे कुपात्र भऽ जाइ छै, तखन की होइ छै? भरि जिंदगी कपार पर पर माथा वएह पर ना। हाथ दए के लोग कनै हैं? हँ। दारू पियै छै, तारी पियै छै, बस। दुनिया जहान करै छै, लोक से गारि सुनाबै छै तऽ नीक। दुनू से के कहत भेनाइ, पहिले। दुनू के हैं? भेनाइ जरूरी छै। आ बेटियो बेटी हुए, के- बेटो हुए, ओ बड़ा खुशहाल, ओ बहुत नीक परिवार। सुनौत ने, आ बेटी के जे बियाह कऽ दै छै वएह लोक जे जुड़ै छै ताहि लऽ कऽ, तऽ अपना घरमे जे जाइ छै तऽ उ नीक रहै छै, से पहिले कहत। आ कहियो कॉल करथिन एक बेर जे बौआ गे ई चीज एना होइए, तऽ ओकरा जरूर दया लगतै, हिनका लगमे औतन। लेकिन बेटाके उ दया नहि लगै छै, उ तऽ लात मारि कऽ ठेल देतन, कहतन जे मरै छै तऽ ना। हमरा कोन जरूरी आ उ घरवाली के चिन्ता। ई बात से तऽ कहत पहिले। ई बिल्कुल आँय? बिल्कुल एकदम सही बात कहै छथिन जे बेटी के दुनू घर होइ छै आ दुनू घर के देखऽ पड़ै छै, तें तऽ लक्ष्मी मानल जाइ छै। वएह आ ना। बेटा के कोन ठेकान, न माइये के न बापे के, एगो कोनो चिकन चुनमुन जे छै छुला छनि भेटलै आ ओकरा लऽ के दिल्ली बम्बई चलि गेल, भऽ गेलै, मरैत रहो बाप, मरैत रहो बेटा, एहनो देखू, बेटा होइ की छै। भेलै हन, ई हँ। झुलनी नहि छनि, हूँ, हूँ, हूँ। ओकरे जे पुतोह के बेटी भेल छै, हँ। से नहि पता छनि? से कहत पहिले। हँ, सुनलियै। सुनलखिन ना? हँ, हँ, हँ। वएह की कहै छै, दिन राति लड़ाई करै छै पुतोह सँ, बुझलखिन? आ ओकरा घर सँ कनिया के भगा देलकै हन कहाँ दिन। हँ, बेटी एगो बेटी होइ दुआरे, बेटी होइ दुआरे। एगो चीज कहत, आइ उ भगा देलकै हन। आइ नीक चीज के गाँव घर में सेहनता नहि लगै छै, खराब चीज के गाँव घर में सेहनता लगै छै। ई पूरा गाँव बीमारी पटतै, से पहिले कहत। नहि, नहि। काल्हि भने हिनको पोती हेतन तऽ कहथिन, है उ तऽ भगा देलकै, तोरा हम किया के रखबो? आ उ सब होइ छै भगवानक लिखल, अपने लोग गढ़ि कऽ पेट में कऽ धऽ लै छै, छैहे, छैहे, से पहिले छैहे, कहत। छैहे। हैं? छैहे। काल्हिखिन हमरो घर में भगा देतै, से कहत पहिले। नहि तऽ ताहि दुआरे कहलियै ने जे एहि चीज के निराकरण करौथ, बुझलखिन? जे बेटा भेलै तऽ बड़ नीक आ बेटी भेलै तऽ घर से भगा देतै, सुनो। से कहत पहिले। किछु इहो जनानी सब जे छै से एगो हेरिया बनाबौत, आ हमहूँ अपना पुरुषमे जे छै बड़ बुजुर्ग जे छै जवान जुहान, तऽ ओकर हँ। हेरिया बनबै छी, आ तखन एकरा जे छै से कहैके मतलब एकरा घरके बजेबै, ओकरा साउसके बजेबै आ ओहि बीचमे कहबै। किया तऽ 10 गो जे छै ने, जहन कोनो साँढ़ो पारा पर दौड़ै छै तऽ मरखाओ भागि जाइ छै, आ ओना जे असगर कहथिन हिनके बेइज्जती कए कऽ पठा देतनि, हमरे बेइज्जती कए देत। तऽ बेइज्जती करत तऽ एहि लए कहलियनि हँ, ई तऽ 10 जगह जाइ छथि ने, कहबैका लोक छथि, बुझलखिन? भने भेंट भऽ गेल, हिनका हम खोजै छलियनि जे कि काका भेंट हेथिन तऽ कहबै, बुझलखिन? तऽ ताहि दुआरे कहलियनि हँ जे 10 गोराके लौथ, मुखिया सरपंच के सबके लौथ, आ कहतौ जे गाममे ई कोन बीमारी फैलेलक है, से पहिले कहत। आ इहो- आ एहि चीज के न्याय करत, हमहूँ सब आ रहब इहो ओहिमे। इहो जनानी के 10 गो के जमा करू। हँ, जनानी देखथुन लीला की होइ छै, देख किया ने लेथुन। रहतै, से कह। भगवान हमरा कोइक माय बेटी देलकै, बेटी खातिर ने घर वाला देकै हमरा, ने सास देकै, ने ससुर, कोइ ने देकै, मुँह फेर लेलकै सब। आ घर जब जन्ने से आबै तन्ने से हमर सास कहलक घर से निकल जो, निकल जो। आइ हम बेटीके लऽ कऽ कतऽ जेबै? आ हमरा बेटा रहतियै तऽ सब मानतियै, आ बेटी है तऽ बेटी खातिर न माने, घर से निकाले, मारे। कतऽ लऽ कऽ जियो तोरा बाबू? आइ मांगि चांगि कऽ खैबै, भीख मांगि कऽ, लेकिन तोरा हम कुछो नहि लए देबो। केहन कुलक्षणी बाप आबि रे गेल बाप, हमरा जुलुम घर में भऽ हमरा गेलै हौ। संग। ये काकी, ये काकी, सुनत ना। की भेलन ये, एते? हिनका पुतोह के देखै छथिन गाछी में सांप काटि लेलकन। बुझलखिन सांप ना? काटलो, छुछुनेर काटलो, मरलै नहि, मरि गेलै ने। ये केना बैठने, केहन जलाद सास छथिन, ये से पहिले कहत। तऽ एक तऽ बेटी भेल छलै तऽ बेचारी के दुर्गर्त करै छलखिन, आँय? आ अखन कहै छथिन चल उठ ना, कनी गाछी हेबे, हम ओहि कतऽ गाछी में पड़ल छल। एहन बात आब आँय? ज्यादा भेल तऽ लऽ जाउ ने मुर्दा के अहाँ अपना घर। आ बच्चो छै ओतऽ बैठल, केना करै छथिन, चल उठ ना। अच्छा, ई पहिले कहू। आँय? हमरा अहाँ कमेंट कर रहल छियै, हमरा अहाँ मजाक कर रहल छियै, हमरा अहाँ खिलाफ कर रहल छियै कि सही कर रहल छियै? ये ई केहन सास छथिन? अनको अन जे की कहै छै सुनै छै तऽ जाके कनि दया लगै छै, कथी जाके देख अबै छै। हिनका हम कमेंट कैला करबन? हैं? ठीके मरि गेलै। तऽ मरि नहि गेलै? ठीक हौ दाता दिन ठीके मरि कर गेलै। के my के my, आब हमरा बेटा के केहन जिंदगी बुढ़िया सब चलि छै, गेलै। देखियौ तऽ, भन्ने भगवान, मरि गेलै। भगवान। कनिया, अहाँके मुँह में घी शक्कर। घी शक्कर बसे। ई जलाद छथि, ये आदमी नहि छथि, इंसान नहि छथि, हैं? छै। अपना कोख में बेटी नहि देने छनि भगवान, हैं? ज्यादा दोसर बेटी के दर्द नहि बुझै छथिन एको रत्ती, दोसर बेटी के हैं? अहाँ बुझै छियै? हाँ, ओ बुझै छियै मौगिया तऽ, बेटी के मौगिया जन्म देलकै करै हन, आ हमर बेटा के जे छै से शादी विवाह में के नहीं खर्च, हमर बेटा कतौ से पाइ लेतै, ये घरो घरारी बेच लेतै। आया तऽ तऽ रहतै। बेटी ई नहि बेटी छलखिन, हिनका माय कैला जन्म देलकन तऽ? चुप, हिनका ज्यादा माय अथी कथी हमरा जन्म देखबै। देलकन, हैं? तऽ ने किया पोती भेलन ताहि खातिर उ कनिया के एहन हालत, मरि गेलै दुनिया से, लेकिन बच्चो मुँह मरलै देखै ने। आ चलो ने, बच्चो हम मरलै। कतऽ जेबै? आ चलो ने, कनि दसिया। देख लियथिन। कहलहुँ कि हैं? मौगी मरलै आ बच्चो मरि गेलै ने। हे भगवान, हो भगवान, ये केहन बात करै छथिन? ओ बच्चा छेबे करन, की कहै छै, कनिया खतम भऽ गेलन? हैं? कनिया रहतन तहन ने पोता हतन। चलो ठीक छै, कोई बात नहीं। ओहि बच्चा रहलै तऽ बच्चा के कंठ पर लादि दऽ कऽ मर्रा तोड़ि कऽ मारिए देबै हम। देखियौ रहऽ ओकरो देबै। मारि देतै, नहि मने ओकरा वंशे के खतम कऽ देतै। ज्यादा हमरा लग रुकि जाउ, हम नहि जायब। देखियौ तऽ कहै छै जे